हेलो साथी सब, नमस्ते नमस्कार। सबसे पहिले अहाँ सबके शुभ दीपावली के हार्दिक मंगलमय शुभकामना अहाँ सबके व्यक्त करै छी। देखियौ ई जे हम बनेने छी अपने गाँव के वीडियो, घोरघास गाँव के, ई जे अपने सब देख रहल छी घोरघास गाँव के वीडियो है दीपावली के। देखियौ कतेक नीक आ कतेक सुन्दर छै साथी सब। हम पूरा गाँव के वीडियो लेने छी, मतलब मेन रोड के साइड के। देख सकै छी कतेक नीक झिलमिली है, बत्ती सब बरै दीपावली के। बच्चा सब सेहो देखियौ अहाँ सब बेली भऽ जाइ है, हुनका लोली भऽ जाइ छै, अपने सब देख सकै छियै। देखियौ कतेक नीक आ कतेक सुन्दर लगै छै सब। देख सकै छियै अपने सब कतेक पूरे छत सब झिलिमिली झिलिमिली करै है, कतेक नीक लगै है, देख सकै छियै अपने सब। दीपावली के टाइम में देखियौ बच्चा सब अहाँके हुनका लोली भाजि रहल है, देख सकै छियै अपने सब। अहाँ सबके ई वीडियो देख के किसी गाँव के तऽ याद अबै छै साथी सब। यदि याद अबै छै सब आदमी अहाँ सब कमेंट में कमेंट सेहो कऽ देबै अपने सब। कमेंट में जय लक्ष्मी माँ सेहो लिख देबै, शुभ दीपावली सेहो लिख देबै आ वीडियो के शेयर सेहो सेहो कऽ देबै साथी सब। देख सकै छियै अपने सब कतेक नीक आ कतेक सुन्दर अपन गाँव घोरघास गाँव देख सकै छियै अपने सब। ई हमर घर भऽ गेल, देख सकै छी कतेक नीक आ कतेक सुन्दर झिलिमिली लगै छै साथी सब। देखियौ बच्चा सब कतेक नीक अहाँके हुनकर लोली भाजि रहल है। देखियौ अपना सब स्कूल आ गेलै, प्राथमिक स्कूल जे अपना गाँव के तैयार। देख सकै छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुन्दर छै साथी सब। देखियौ बच्चा सब सेहो कतेक नीक हुनकर लोली भाजि रहल है। देख सकै छी कतेक नीक पूरा गाँव झिलिमिली से कतेक नीक सुन्दर कतेक नीक लागि रहल छै साथी सब। देख सकै छी अपने सब। ई वीडियो देख के तऽ अहूँ सबके बचपन के याद आबि जायत साथी सब। देख सकै छी जे देश विदेश में रहै वाला साथी सबके सेहो कतेक नीक होइत लगत। देख सकै छी अपने गाँव के वीडियो है साथी सब। अपने गाँव घोरघास गाँव के वीडियो है, नगरायण नगर पालिका वार्ड नंबर 9 घोरघास के है। देख सकै छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुन्दर छै, देख सकै छी अपने सब। ओह झिलिमिली कतेक नीक लगै छै साथी सब। देख सकै छी अपने सब। अपना गाँव के लास्ट के जे बाजार हब ओतहिए आ गेल छै, अपने सब देख सकै छियै कतेक नीक आ कतेक सुन्दर। साथी सब अहाँ सब ई वीडियो शेयर सब शेयर जरूर कऽ देबै आ कमेंट में शुभ दीपावली सेहो लिख देबै साथी सब। देख सकै छी कतेक नीक आ कतेक सुन्दर छै। अहाँ सबके दोसर वीडियो अहाँ सबके सेहो देखायब हम कि दीप ई तऽ अहाँके दीपावलीके भऽ गेल। छठिके सेहो अहाँके जतेक घाट हबऽ से सब घाटके ड्रोन ड्रोन शूट कऽ के अहाँ सबके हम ओही चैनलमे रामू जनकपुर ब्लॉगमे राखि देब, अहाँ सब ओहिसँ देख सकै छी। देख सकै छी ई अमन अहाँके अमन स्टूडियो भऽ गेल, कथी कहै अमन साउंड भऽ गेल, रामचरणके जे कहै छी से। तकर बाद अहाँके एहिसँ हम रिटर्न आयल छी। देख सकै छी ड्रोनेसँ घिचने छी इहो, कतेक नीक आ कतेक सुन्दर छै, देख सकै छी अपने सब। अपन गाँवके भऽ गेल ई सीन। कतेक नीक से देख सकै छी पूरे गाँव झिलिमिली उठि रहल है, देख सकै छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुन्दर छै। देखियौ तऽ पूरे गाँव अहाँके झिलमिल उठि रहल छै, सब देख सकै छी अपने सब। देश विदेशमे रहैवला सएह सब देख सकै छी। अपन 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 घर सेहो देख लेब। एकरा सबके रोड साइडमे घर है, एकरा सबसँ यानी कि वीडियो हम मात्रे बनेने छी, ओन्ने गाँवमे नहि गेल छै, मतलब मेन रोड रोडमे वीडियो बनेने छी। कैलाकि अहाँके ऊपरसँ जे ड्रोन शूट लेने छै से अहाँ सब देखने हेबै। देखियौ तऽ सब कतेक नीक आ कतेक सुन्दर छै, सब बच्चा सब खेल रहल छै, कतेक नीक लागि रहल छै। देख सकै छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुन्दर। वाओ साथ सब कमेंट सेहो कऽ देबै अपने सब आ वीडियोके शेयर से शेयर ज्यादा से ज्यादा शेयर सेहो कऽ देबै। कतेक नीक देखियौ तऽ वाह, कतेक नीक हुनका लऽ भाजि रहल है। देखियौ सूरज भाजि रहल है, सूरज देख सकै छी कतेक नीक लागि रहल छै। देखियौ बच्चा सब कतेक हँसी खुशी छै। दीपावली देखियौ दीपावली के टाइम है, कतेक नीक लागि रहल छै सब। वाह साथी सब कमेंट सेहो कऽ देबै अपने सब आ वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर सेहो कऽ देबै। देख सकै छी कतेक नीक आ कतेक सुन्दर छै। पूरे गांव अहाँ के इजोते लगे है, जतेक लाइट बरे है पूरे गांव में इजोत लगे है। देख सके छी अपने सब ने। एक जे बच्चा सब के तनी घुंघरल भाजि रहल छै, बच्चा सब कतेक उमंग छै, कतेक खुशी छै, देख सके छी अपने सब। यहाँ के हमर स्टूडियो भऽ गेल। यदि अहाँ सब देश विदेश में छी, देश विदेश से आ रहल छी चाहे जा रहल छी, यदि अहाँ सबके फ्लाइट के टिकट चाही अथवा श्रम कराबऽ के है तऽ कहब, हम अहू से श्रम कऽ सकै छी। यदि अहाँ सब आ गेल छी तऽ अहू से श्रम भऽ जेतै। यदि फोटो सब सेहो बनवाबऽ के है तऽ फोटो सेहो बनबै छियै। अर्जेंट फोटो है, कलर प्रिंट है, सब वजह से सब सुविधा अपने गाँव में आब भऽ गेलै। अहाँ सब आके करा सकै छी। देख सकै छी सब कतेक नीक छै, कतेक नीक लगै है। तकर बाद अहाँके ई प्रिंस इंग्लिश बोर्डिंग स्कूल भऽ गेलै केतारी से, देख सकै छी अपने सब। ई अहाँके बोर्डिंग स्कूल भऽ गेल रामवचन सर के। कुत्तो सब देखियौ सब कतेक नीक उमंग कुदि रहल छै। देखियौ बच्चा सब कतेक नीक भाजि रहल छै बेली। वाह, साथ सब वीडियो से वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबै। तकर बाद अहाँके गाँवके लास्टमे आ गेल छै, अतऽ फर्स्टमे आ गेल छै। एतऽ ई देख रहल छियै सर, अहाँके कमिंदर के दोकान भऽ गेलै। कमिंदर के जे गैरेज है, मोटरसाइकिल गैरेज से देख सकै छियै अपने सब। कतेक नीक रंगोली पारने देख सकै छियै। ओ वाह, कतेक नीक लगे है, देख सकै छियै अपने सब। तकर गाँव के फर्स्ट में आ गेली माता के दरबार लग। देख सकै छियै बाजार लाग गेलै, ई माता के दरबार भऽ गेल, महारानी जी थान। एकर बाद ई बजरंग बली के मंदिर भऽ गेल। कतेक नीक से देख रहल छै अपने सब, कतेक नीक आ कतेक सुंदर छै। वाह, तऽ साथी सब वीडियो से ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबै, कमेंट कर देबै। यदि हमरा चैनल में छी तऽ सब चैनल के सेहो सब्सक्राइब कर देबै। जय श्री राम। देख सकै छी साथी कतेक नीक छै।